किछु किछु गोटासँ हमरा एहनोसँ बात भेल जे हार्डकोर पार्टी वाइज छथि, लेकिन हुनका मुँहसँ जे छै से ई चीज सुनि रहल छियनि जे नहि, एहिबेर गुलाबजीके देखबाक चाही। तऽ 5 सालके जे पार्टीवला गुलाबजी छलाह, जे एकटा पार्टीके जीबै छलथि हेँ, ओहि गुलाबजीमे आओर एकटा एहि गुलाबजीमे, जाहि गुलाबजीपर ओ व्यक्ति सब जे हार्डकोर पार्टी जीवि रहल छथि से सब जे विश्वास दिया रहल छथिन, तऽ तिनका सबके गुलाबजी केना एश्योर्ड करथिन जे नहि, अगर अहाँ सब हमरा विश्वास दिया रहल छी तऽ अहाँ सभक विश्वासपर हम ठाढ़ रहब? नहि, पूरा विश्वासके साथ कहै छी, मतलब एखनो जिला परिषद अध्यक्षके चुनाव भेलखिन, सब पार्टी हमरा समर्थन देलक आओर एखनो सब पार्टीसँ आग्रह करबै, ई कोइ पार्टीके चुनाव नहि छै, व्यक्ति विशेषपर चुनाव होइ छै आओर अहाँ सबके सम्मानमे मानमे कखनो कमी नहि हैत, मान सम्मान हमेशा अहाँ सबके भेटैत रहत। विश्वास जरूर दिबै छी, एक बेर मौका दियौ। 3 बेर सबके मौका भेटलै, एक बेर मौका जँ भेटलै तऽ अहाँ सबके मतलब जरूर मतलब सम्मान 5 7 6 सालमे अहाँ सबके कतहु सम्मानमे ठेस नहि पहुँचऽ देब। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। त्रिस्तरीय जे पंचायत चुनाव छलै तकर समापन भऽ गेलै। प्रायः जे छै से जे जनप्रतिनिधि सब छथि ओ सब शपथ ग्रहण कयलाके बाद अपन अपन क्षेत्रमे अपन अपन काजके देख रहल छथिन और एकरा बीचमे जे छै से एखन एकटा आओर चुनावके 24टा सीटके लऽ कऽ जे विधान पार्षद सभक जे छै जे चुनाव रुकल छलनि हेँ, ओहो चुनाव आबि गेलै। ओहिके बाद नगर निगमके चुनाव से छै। मुदा त्रिस्तरीय चुनावके बाद जे जे अहाँके विधान पार्षद चुनाव छै ताहिके सरगर्मी आब जे छै से तेज भऽ गेलैए आ खास कऽ मधुबनीमे जे छै से एखन गुलाब बाबू कनि बेस जे छै से चर्चामे आबि गेल है। पूर्व विधायक गुलाब यादव एखन हमरा सङ्गे छथि। गुलाब भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिररमे। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। ई आवाज जे छै से अहाँके बेस एखन चर्चामे छै, तऽ हमरा लगैए जे एकटा राजनीतिक संजीवनी जे छै, ओना तऽ कहल जाइ छै जे हर धियापुताके जे हीरो होइ छै से बाप माय होइ छै, मुदा हमरा लगैए जे एखन अहाँके हीरो अहाँके बेटी आओर ई गर्वके बात। देखियौ, जरूरियो छै ने बुझलियै। हम तऽ हमेशा चाहबै कि बाल बच्चा माँ पितासँ आगे बढ़िके जाए, तऽ हमरा बहुत बेहद खुशी भऽ रहल यऽ। तऽ ई जे बेहद चर्चामे एनाइ जे छै से एकरा कोन रूपमे देखियै जे गुलाब बाबू जे छै से एकटा राजनीतिक जमीन तलाशै छलाह है पछिला किछु दिनसँ आओर ओ राजनीतिक जमीन हिनका भेट गेलनि, बड़ा मजबूतीसँ जे छै से जिलामे लड़ाइ दऽ रहल छथिन। कारण जे अहाँके धुर विरोधी छलाह है पार्टी वाइज अगर हम ली तऽ तिनको सबसँ जे बातचीत कऽ रहल छी तऽ ओ लगैए जे नहि, एहिबेर जे छै से गुलाब जी। तऽ ई जे सौंसे हवामे गुलाब बिखरि रहल छै तकर कारण की? देखियौ, एहिमे की छै, जनताके सब प्यार मोहब्बत छै, जनप्रतिनिधिके समर्थन छै आओर जे हम 5 साल कार्य हमरा रहलै, मतलब झंझारपुरमे 5 साल जनताके सेवा केलियै, तकर असर एहिबेर पूरा जिलामे देख रहल छियै। तऽ अबैवला समयमे जे छै से ई लड़ाइ जे छै से केना, कारण अहूँ मोन बना लेने छी जे एहिठामसँ लड़बाक छै आ लोकसभक अथाह स्नेह सेहो भेट रहल छै, तऽ की आधार जे छै से लड़ैके की आधार रहतै आ कोन हिसाबसँ जे छै से लड़ाइ? हालाँकि दुनू पार्टीसँ जे छै से उम्मीदवार लगभग लगभग तय भऽ गेल छै आओर बीचमे अहाँ अयलाके बाद जे छै से मामला आओर दिलचस्प भऽ गेलै, तऽ एकरा कोन हिसाबसँ? हालाँकि पार्टीके सिम्बॉलपर तऽ चुनाव होइ नहि छै, लेकिन समर्थन तऽ जरूर रहै छै, तऽ कोन हिसाबसँ जे छै से एकरा हम देख सकै छियै लड़ाइके? जेना अपने कहलियै कि मतलब पार्टी स्तरीय चुनाव तऽ छै नहि आओर एहिमे पूरा जिलासँ समर्थन, मतलब जनप्रतिनिधिके आवाज छै कि अहाँ एतऽसँ केओ विधान परिषद जाइत कि जनताके जनप्रतिनिधि मान आओर सम्मान छै तकर रक्षा करैत। जनप्रतिनिधि हैब एहि दुआरे जरूरी छै जे क्षेत्रके जे समस्या छै तकरा जनप्रतिनिधिए उठेता आओर जखन अहाँ पावरमे छियै ताहिके बादे ओकर एग्जीक्यूशन भऽ सकै छै। तऽ विधायकी जे 5 साल रहलै, ओहि 5 सालके विधायकीमे के बाद जे छै से अहाँके कोन कोन एहन चीज लगैए नहि, अहाँके अगर अवसर भेटतै तऽ सबसँ पहिले जे छै से हम ओहि चीजके करेबै? कारण ई तऽ खास कऽ जे छै जे त्रिस्तरीय जे जनप्रतिनिधि सब जितला है तिनकर आवाज हेबनि अपने, तऽ अगर मौका भेटैए, जनता आशीर्वादित करैत छथि, जे जनप्रतिनिधि सब छथि से पक्षमे वोट करैत छथि, तऽ कोन कोन एहन काज छै जे अपना ओहिठाम जे लगैए जे नहि, ओकरा यथाशीघ्र जे छै से ओहिपर अमल कयल जाय? देखियौ, सबसँ पहिल बात छै कि शिक्षा आ स्वास्थ्यके अगर सुधार हेतै आ जनप्रतिनिधिके जे छै का कि विधायक या सांसद या विधान परिषदके जे भेट रहल छै, मानि लिअ अहाँके टी ए आओर डी ए, हम बहुत गहराइसँ देखलियै हन कि वार्ड सदस्यके बताउ 500 रुपैआ भेट रहल छै, 500 रुपैआमे की हेतै? मुखिया जीके 2500 मिल रहल छै। जिलाके चेयरमैनके अहाँके 12,500 किछु समथिंग छै आओर 10,000के उपाध्यक्षो छै। तऽ हम डेली हिसाबसँ जोड़ै छियै तऽ जनप्रतिनिधिके मतलब एकटा मजदूरोके जे मजदूरी छै मनरेगोमे भेटै छै, ओतबो नहि भेट रहल छै। ई सबसँ प्राथमिक रहतै हमर मतलब कि जनप्रतिनिधिके मतलब आवाज उठायल जाय विधान परिषदमे, आ जनप्रतिनिधिके मतलब पेंशनो भेटैके चाही जतबे दै मतलब सरकारके मतलब। तऽ जनप्रतिनिधि बाद बहुत से मतलब 6.5 लाख लगभग जनप्रतिनिधि लगभग जीत गेलै हन। ई सब बातके हमरा सब चर्चा जरूर रखबै विधान परिषदमे कि जनप्रतिनिधिके हितमे जरूर बात करबै, आ स्वास्थ्य आओर शिक्षाके बात जरूर रहतै, सबसँ बेटर पॉइंट जरूरी छै। यौ, स्वास्थ्य शिक्षा तऽ छैहे, खास कऽ इंडस्ट्रियल हब छलैए मिथिला। आओर बेर बेर हम एकटा चीज कहि रहल छियै, चूँकि बेटी अहाँके जतऽसँ पढ़ि कऽ एलथि या अहाँके जे कर्म क्षेत्र रहल है, एखन चीनीके सबसँ बेसी उत्पादन ओ करै छै। आओर एकटा समयमे ठीक अगर 3.5-4 दशक पूर्व अगर हम अहाँके लऽ कऽ चली तऽ बिहार देशके कुल जे चीनीके आपूर्ति छलैए ताहिके 40% मात्र मिथिला करै छलै, 50% बिहार करै छलै। आइके डेटमे 4% बिहार कऽ रहल छै। तऽ ताहि सबपर सेहो बात, हालाँकि इथेनॉल नामक एकटा चीज एलैए जे आब कनिक सुगबुगाहट देखै छियै सरकार सबके, तऽ एहिपर सेहो एकटा मैथिल हेबाक नाते जे बड़का बड़का जे एहिठाम इंडस्ट्री सब मरि गेलै, तऽ ताहि सबपर सेहो बातचीत हेबाक चाही। देखियौ, चीनी मिलके हमसब जे विधायक छलियै तऽ बहुत जोर मारलियै कि रैयाम छै, लोहट छै, सकरी छै, चीनी मिल चालू भेलासँ मिथिला गर्व हेतै, किछु रोजगारो मतलब अहाँके मतलब भेटतै, किसानके किछु लाभो भेट जेतै, बुझलियै ने? आ जरूरियो छै, बुझलियै ने? सरकारके ई विफलता छै कि एहि कामके ध्यान नहि दऽ रहल छै। गन्ना मंत्रालयके कई बार हमरा सब भेँट केलियनि, एहिसँ पूर्वो मंत्री छलै तऽ हमरो सबके जे मंत्री छलै तऽ प्रधान सचिवसँ बातचीत भेलै। आवश्यकता बहुत ही जरूरी छै कि अहाँके कि चीनी मिल कमसँ कम लोहट आ सकरी आ रैयाम 3 टा चालू भऽ जेतै तऽ मिथिलाके बहुत बड़ा गर्व हेतै। लड़ाइ जे छै से चलि रहल छै। पुनः हम उएह अबै छी, आब अहाँके विधान परिषदे चुनाव दिस अबैत छी। तऽ जे लोकसभ छथि ओहिमे किछु किछु गोटासँ हमरा एहनोसँ बात भेल जे हार्डकोर पार्टी वाइज छथि, लेकिन हुनका मुँहसँ जे छै से ई चीज सुनि रहल छियनि जे नहि, एहिबेर गुलाबजीके देखबाक चाही। तऽ 5 सालके जे पार्टीवला गुलाबजी छलाह, जे एकटा पार्टीके जीबै छलथि हेँ, ओहि गुलाबजीमे आओर एकटा एहि गुलाबजीमे, जाहि गुलाबजी पर ओ व्यक्ति सब जे हार्डकोर पार्टी जीव रहल छथि से सब जे विश्वास दिया रहल छथिन, तऽ तिनका सबके गुलाबजी केना एश्योर्ड करथिन जे नहि, अगर अहाँ सब हमरा विश्वास दिया रहल छी तऽ अहाँ सभक विश्वास पर हम ठाढ़ रहब? नहि, पूरा विश्वासके साथ कहै छी, मतलब एखनो जिला परिषद अध्यक्षके चुनाव भेलखिन, सब पार्टी हमरा समर्थन देलक। आओर एखनो सब पार्टीसँ आग्रह करबै, ई कोइ पार्टीके चुनाव नहि छै, व्यक्ति विशेषपर चुनाव होइ छै। आओर अहाँ सबके सम्मानमे मानमे कखनो कमी नहि हैत, मान सम्मान हमेशा अहाँ सबके भेटैत रहत। विश्वास जरूर दिबै छी, एक बेर मौका दियौ। 3 बेर सबके मौका भेटलै, एक बेर मौका जब भेटलै तऽ अहाँ सबके मतलब जरूर मतलब सम्मान 5, 7, 6 सालमे अहाँ सबके कतहु सम्मानमे ठेस नहि पहुँचऽ देब। दरअसल ई पहिल बातचीत छल, आओर जेना जेना ई चुनाव जुआन हेतै तेना तेना लगैए हमरा सबके बातचीत आओर आगाँ बढ़तै। आओर अहाँ लड़ी आओर लड़ी, आओर लड़लाके बाद जे छै से जहन मैदानमे जेबै तऽ ई तऽ जनता या फेर अहाँके जनप्रतिनिधि सब छथि से सब तय करतथि जे अहाँके भविष्य केम्हर जाय, लेकिन अहाँ लड़ी आओर लड़ाइके दिलचस्प बनाबी, ई हमर शुभकामना रहत। चलू, बहुत बहुत धन्यवाद। लड़ाइ तऽ लड़ल जेतै आओर बहुत बढ़िआँसँ लड़बै लड़ाइ। आओर जनप्रतिनिधिके अपार समर्थनो छै, आओर जेनाहि मतलब जिलामे 2/3सँ विजय भेलै तऽ ओनाहि जनता जनप्रतिनिधि आशीर्वाद देतै तऽ पूरे बिहारमे एकर रिजल्ट किछु आओर एतै। ई बातके विश्वास देबै तऽ अहाँ सबके धन्यवाद करै छी मिथिला मिररके। तऽ ई छलाह है गुलाब यादव, आओर कहलथि हेँ जे जाहि तरहेँ जे छै से जनता, खास कऽ जनप्रतिनिधि, त्रिस्तरीय चुनाव सम्पन्न भेलाके बाद जाहि तरहेँ जे छै से जनप्रतिनिधि सब एहिठामसँ निकलि कऽ, मतलब जे केओ गोटा पार्टी जीवि रहल छथि ओहि पार्टियोसँ आगाँ बढ़ि कऽ जे छै से क्षेत्रके विकासके लेल हमरा सङ्ग देलथि हेँ, तऽ हुनका लोकनिक जे मान सम्मान छनि ताहिमे हमरा सब कतहु जे छै से कमी नहि रखबनि, आओर ओ हमरा सहयोग करथि आओर हुनका विश्वासपर हम ठाढ़ रहबनि। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर जेना जेना चुनाव आगाँ बढ़तै, कारण आइसँ हमरा सब जे ई एम एल सी चुनाव छै, विधान परिषद चुनाव, तकर कवरेजके सेहो शुरुआत विधिवत हिनके लगसँ कऽ देलियनि हेँ। तऽ जेना जेना एहिमे डेवलपमेंट होइत जेतै तेना तेना जे छै से अपने सब तक बातचीत लऽ कऽ आयब। ताधरि सहयोगी राजीव चौधरी संग अपने लोकनिसँ एतहिए विदा लैत छी, आओर बनल रही अपने सब मिथिला मिररके संग। धन्यवाद।